बहुत अबैया, लेकिन एकटा फिल्म आयल है राम सेतु। ई फिल्मके देखबाक चाही कि नहि देखबाक चाही, ई अहाँ पर छोड़ि देब, लेकिन एकर हम एकटा जे सारांश जे हमरा किया नीक लागल ई फिल्म या किया खराब लागल, अहाँ सबके बतबऽ चाहै छी। ई फिल्म तखने देखै लए जाउ जहन अहाँ राम भक्त छी, आओर हमरा लागैए कि प्रत्येक हिन्दू जे धरती पर छै ओ राम भगवानमे विश्वास करै छै। यदि अहाँ राम भगवानपर विश्वास करै छी तऽ राम सेतु मूवी अहीँके लेल यऽ। आओर अक्षय कुमारके फैन छी तऽ अहाँ पर सोने पर सुहागा, कियाकि अहाँ राम भगवानके ऊपर एकटा बेहतरीन फिल्म राम भगवानके आस्थाके ऊपर बनल छै। अक्षय कुमार एकटा नास्तिक व्यक्ति रहै छथिन, जे बॉलीवुडके हरेक आदमी जे फिल्म बना रहल छै नास्तिके रहै छै, तऽ फिल्मोमे अक्षय कुमार एकटा नास्तिकके रोल खेलेने छथिन आओर ओ जे छै भगवान राम रामेपर चैलेंज करै छथिन। आओर ओहिके बाद केना ओ नास्तिक जे छै अपन मतलब जहन कोशिश करै छै जानैके कि प्रूव करैके कि राम भगवान छलखिने नहि, ठीक छै, राम सेतु ब्रिज छलैए नहि, केना ओकरा प्रूफ भेटऽ लगै छै हरेक जगहसँ राम भगवानके बारेमे, आओर केना ओ नास्तिकसँ आस्तिक बनि जाइ छै, उएहपर छै राम सेतु। हम अहाँ विरोध कऽ रहल छी बॉलीवुडके, रीजन पते यऽ किया विरोध करै छी, कि बॉलीवुड अपन आस्थाके साथ खेलबै छै। तऽ यकीन मानू ई फिल्म जे छै अहाँके आस्थाके साथ कखनो नहि खेलायत, आओर ई फिल्म जे छै अहाँ पूरा फैमिलीके साथ बैस कऽ आरामसँ देख सकै छी। दिवालीके मौकापर रिलीज ई फिल्म भेल छै, दीपावलीके प्राते रिलीज भऽ गेलै, आओर आइ फिल्म हमहूँ देखलहुँ। बहुत बेहतरीन फिल्म। फर्स्ट हाफ अहाँ कनि बोर लागत, बिल्कुल कनि लागत कनि स्लो, अहाँके नींदो जकाँ आबऽ लागत, लेकिन सेकेंड हाफमे अहाँ शॉक्ड भऽ जेबै। आओर कोनो फिल्मके लास्ट 10 मिनट 15 मिनट कहल जाइ छै बहुत नीक, हम कहब ई फिल्मके मात्र जे लास्टके 30 सेकेंड जे छै अहाँके एकदम दिलमे राम भगवान बसा देत आओर अहाँ बहुत खुश भऽ जेबै। आओर जहन सिनेमा हॉलसँ अहाँ बाहर निकलबै, अहाँ एकटा खुशी रहत, अहाँ हँसैत निकलबै, लागत कि अहाँ फिल्म देख लए केओ नहा सोना कऽ पवित्र बना देलक हँ। राम सेतु मूवी हमरा ख्यालसँ हरेक हिन्दूके देखबाक चाही, हरेक मैथिल तक हमर आवाज पहुँच रहल छै तऽ मैथिलके देखबाक चाही। जे मतलब सिनेमामे हॉलमे देखऽ चाहै छी तऽ हॉलमे देखू, नहि तऽ जखन ई ओ टी टी या टी वी पर आबि जेतै, अमेजन या स्टार गोल्ड पर अबैवला छै मूवी, अहाँ ओतऽ जाकऽ देख सकै छी। बाइकआउट करियौ, बाइकआउट कोनो पूरा बॉलीवुडके करनाइ उचित नहि छै। मूवीजके करियौ जे मूवी अपन आस्थाके साथ खेलबै छै, किएकि बॉलीवुड कोनो एकटा यूनिवर्सिटी नहि छै कि ओहिमे जतेक भी प्रोडक्शन निकलतै ओ सभटा खरापे हेतै। बॉलीवुड एकटा मतलब बहुत सारा प्रोड्यूसर, डायरेक्टर, एक्टर, एक्ट्रेस मिलके एकटा इंडस्ट्री छै, ओहिमे नीको आदमी काज करतै ओकरा अप्रिसिएटो करनाइ हमरे अहाँके जनताके काज छै। तऽ हमरा ख्यालसँ अहाँके राम सेतु फिल्म देखबाक चाही, अपन भगवानपर जे आस्था छै आओर ओ बढ़ि जायत। आओर एकटा बेहतरीन फिल्म बहुत नीक तरीकासँ बनायल गेल हँ आ पूरा फैमिली सङ्गे देख सकै छी। लास्टमे एकेटा बात कहब, यदि अहाँके ई फिल्ममे किछु कमी बुझायत तऽ अहाँ ओकरा इग्नोर एहि दुआरे कऽ सकै छी कि अहाँके आस्थापर आओर अहाँके विश्वास बढ़बै छै। तऽ लास्टमे लहरि नहि ललकार हेतै, मिथिलाके जय जयकार हेतै। ई रिव्यू हमर कुन्दन झा यानी हम कुन्दन झाके तरफसँ छलए। जय मिथिला, जय मैथिली।